जाइ छी लभर से अपना भेंट करैले, भेंट करैला मामला सेट करैले, भेंट करैला रे दोस्त मामला सेट करैले। जाइ छी लभर से, जाइ छी लभर से अपना भेंट करैले, जाइ छी लभर से अपना भेंट करैले। दोस्त, हाँ दोस्त, भिखारी बन के कतौ लऽ जाइ छी दोस्त? दोस्त हम लऽ जा रहल छियौ तोरा, हाँ, अपना गर्लफ्रेंड से मिले के लिए। गर्लफ्रेंड से? हाँ। की बताइयो दोस्त, एगो देखिए हमर गर्लफ्रेंड छलै, हाँ, हमरा साथे केहन सुंदर साथे साथे पढ़ै छलहुँ, साथे साथे, हाँ। देखियो ओकर नसीब कते तेज छलै, हाँ, ओ अपन बियाह शादी कऽ कऽ अपना सासुर बसै लगलै, विवाहो सब कऽ लेलकै। हाँ रे, ओ आ देखै छी हम चाही छलहुँ ताही के ताही छी, आँय कुमारे एखन तक छी ओकरा याद में, धोचिया के याद में, हाँ। लेकिन एको रति शरम विचार नहीं भेलै ओहि धोचिया के। ओकरा मिले ला जाइ छी तऽ फाटा सब पेल के किया जाइ छी? रे दोस्त, भिखमंगा बन के, भिखमंगा के भेष पकड़ के एहि दुआरे जा रहल छियै, हाँ, कि देखी नीक कपड़ा पहिर के जैतियै, हाँ, आ ओकरा से भेंट करतियै, अगर जे ओकर घर वाला या चाहे कोई देख लेतै, हाँ, तब मारितौ पीटतौ अपना सबके, बुझली, बड़ बात कहितौ, आ मारि मारि के तऽ चोटहा बना दैतौ, भोकना बिलार बना दैतौ। से तऽ बनाइए आ भिखमंगा बनि के जाइ छियै, हाँ, अगर जे कुछ बातो भऽ गेलै तऽ कहबै हमसब भिखमंगा छी, हम भीख मांगै लए आयल छी, तऽ मारबो नहि करतै, तब तऽ बचि जेबै आराम। हाँ। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। अरे तोरी बहिन, बुझी रहो दोस्त, आँय फोन काटि देलियै तें ना एगो मर्दाबा फोन उठेने छलै। ओ मर्दाबा उठेने छलै? हाँ, आ साला फोन उठा के की कहै, हाँ, के सार छारो, बुझी। अबे तुरी के तू कहबे लोभर के नंबर छै। अरे नंबर तऽ ओकरे है, बुझले हे, हमरा बुझाया ओकर स्या उठेने हेतै। फेर दोबारा लगा के देखै छी, फेर दोबारा लगबै छी, रुक जाओ। रिंग जाइ। उठाइए ना, सुते देते, उठाइए ना, ए उठाइए ना, ए देखियो त केकर फोन एलै, उठाइए ना, ए फोन पकड़ू ना पहिले। हेलो, के ए गे आवाजो तक बिसरि गेला गे। आय गे हम चूना लाल बजै छियौ। ओ चूना लाल, लाइने पर हमर घर वाला हमरा बगले में सुतल, कनी कात में बात करै छियौ। रे केना केना कऽ फोन केलाय रे? गे केना केना फोन केलियौ? आय तू ने बिसरि गेला हमरा, लेकिन हम अखन तक तोरा याद करते रहै छियौ। कहलियौ की जानू? हाँ कह ना। तोरा से मिले ला चाहे छी हम। हमरा से मिले ला चाहे छी? केना मिलबी, हमर घर बड़ा घरे पर। गे स्या हो तऽ की भऽ गेलै? आय तोहर स्या हमरा थोड़बे पहचानतौ, हम तऽ भिखमंगा के भेष में छियौ। हम आबै छियौ तोरा से मिले ला, एना कर ना तू या ना हमरा लै ले, हम गाछी में छियौ। हाँ बन्हा पर, गाछी वाला बन्हा पर। रे हम घर से बाहर केना तोरा से मिले ला आबियौ? तू एना कर, 3 बाटिया रोड पकड़ ले आ सीधे अबी ने तो गली मिलतो, ओहि गली दऽ के तू चलि अबिहा। आँय हमरा गेट लग ब्लू रंग के पर्दा टांगल हेतै, उएह घर हमर छै। हाँ अच्छा अच्छा ठीक छौ, हम आबै छियौ उएह गली पकड़ के। हाँ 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 राखै छियौ, राख। दोस्त, हाँ दोस्त पता चलि गेलौ। पता चलि गेलौ? हाँ, अब कोन गली में रहै सेहो पता चलि गेलै। सब एरिया कहि देलकौ? सबटा एरिया कहि देलकौ। चल चल, हाँ चल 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 जल्दी चल, भेंट कऽ लै छी अपना जान से। गै दाइ, गै दाइ, आइ हमरा से चूना लाल मिले ला आबै छै, लेकिन हम केना कऽ मिलबै? हमर घरवला छै घरे पर। एना नहि, एना नहि हेतै मिलल, कुछ एडिया लगबै छियै। हाँ कोनो बहाना लगा कऽ अगर हम घर से कहै छियै बाहर जाउ, आ तब हम चूना लाल से भरि मोर मिल लेबै। यै गै माय, गै माय, यै सुनै छियै? देखी ना, यै गै मैया, गै गै दाइ, गै दाइ, निंदो के हरमाद कऽ दै है का यौ, बड़ा माथा दुखाय है यौ। एक माथा दुखाय तऽ हम की करियौ ओहिमे? यौ गर्मी से परेशान छी, एक माथा बड़ा दुखाय रे मैया, लगा माथा हमर फाटि जायत। हमरा जल्दी जाउ दोकान पर आ बनफूल के आनि दिअ, जाउ जाउ। बुझक बुझक गै दैया, कहाँ गेल छली के बोझा उठावे ला गहूम के? यौ नहीं यौ, गर्मी हमरा लागि गेल, जल्दी जाउ ने। ठीक है आबै छौ हम। गै मैया, गै दाइ, गै दाइ, यौ फाटि गेलै माथा, बुझाइयौ। कते नीक से सुतल छली का, आइ आ जगा देलक। की कहै छी, परेशान कऽ दे है मौगी हमरा, परेशान कऽ दै है। दो गेलै मर्दावा गेलै हमरा गर्लफ्रेंड के से गेलै घर से आ मिले में मजा आयते खूब मजा आए दोस्त रे कहलियो की तू यहाँ गेट पर पहरदारी कर बुझले। हम कनी गर्लफ्रेंड से मिलने आबै छियो दोस्त। हमरो मिला देने दोस्त। नहीं दोस्त तू बादू में मिल लिहा, पहले हमरा मिले दे भरि मन किया तो पहली बार मिल रहल छियो। तहिया से ई शादी कऽ के एलौ सासुर तहिया से पहले बार मिल रहल छियो, मन बेचैन भेल हो। ठीक छै जो तेरा ये आबि गेली अहाँ गे चुप गे गे धोचिया निमझानी आय तू की बुझै छी की भेल अहाँके बस ऊपर में तोरा की जाय हो कन तू तऽ केहन सुंदर स्या के जरे अपना पिया के घर में छै आ जे होइया से हमरा होइया। यौ भले हम अपना स्या के घर में छी लेकिन दिल मन सब चीज अहीं पर लागल रहैया। हाँ हाँ हमरा पर ठंडा लागल हो। बैसू ऊपर में हे जब ये जहाँ फोन जे केली कते दिन के बाद में जे अहाँके आवाज सुनलहुँ तऽ छाती धक धक करै छल। कहले हे भगवान हमर चूना लाल कते दिन के बाद में हमरा याद केलक खुशी से तऽ मने की करू नहि करू मर्दबा के भगा देलियै कथी बहाने बुझै छियै। तोरा एगो बात कहियौ। कथी? देखी तू जे चलि एली सासुर हमरा एको रत्ती मन नहि लागैया अपना गाँव में गे उएह दिन याद आबैत रहैया हर हमेशा। स्कूल में केहन सुंदर दुनू गोटा रहै छलियै। आय तऽ तोरा मन हो कथी हम भूलि गेलियै तेहने तोरा याद हो ने तेहने हमरो याद है। कते नीक स्कूल में पढ़े ला जाइ छलियै दुनू आदमी लेकिन पढ़ै नहि छलियै, स्कूल के पीछे में जाके बात करै छलियै हंसी मजाक कते नीक याद आबै हो चूना लाल। चुप धोचिया नहीं त प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा तुम किसी और से मिलने के बहाने आजा। हम केकरो बहाना से नहीं एलियो, हम भीख मांगा के बहाना से एलियो। देखै छी भीख मांगैत मांगैत एलियो हम तोरा से मिले ला। केहन धासा भाषा कऽ लेली अना कर में चल ना घर में। घर में? हाँ त चल ना घरे में बढ़िया से मिलब अपना। हाँ गेल चल गे डार्लिंग आई आई कते गद्दार निकलि गेल चुनालाल एहन साथी अपने घर घुसि गेल हमरा आबै के गेट पर छोड़ि देलक मच्छर मारै ले घामे पसीने हम लहा रहल छी। माथा भुका दै है मौगी हमरा माथा भुका दै है। बुझक ई के आय जे हमरा अंगना तरफ जे घर तरफ हुलकी बुलकी मारि रहल हन। ए भीख मंगा भीख मांग दीजिए। भीख मांगा छी ते खड़ा होके मंगबही ना। आय ये कहाँ छिए भीख दिया बियाह देखे छले कोई छै कि नहीं छै। वाह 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 मारबो की तोता कोन वसी दे। हां हां सरबा कहीं के बुझकता आय मुंह पर खड़ा होके एना का हुलकी माय छै एना क के चरसिया फाड़ देबा। ये कहाँ गेल ये देखियो देखियो आय अखने कहलकै जे तेल लेना खरीद का आ कहाँ अंगना में से घसक गेलै का। केहन चिकन छाड़ा छेला भरि गाँव में चंगा गे आ तोरा चक्कर में छौरी बना लो भीख मंगा गे आ घर हमर बाथो भेल जिला दारा भंगा गे आ तोरा चक्कर में छौरी बना लो भीख मंगा गे। सब तोरा कारण होय हो। अरे आइ जे तू हमरा से बियाह कऽ लेने रहिते तैया ना नहीं हमर दशा रहिते। भीख मंगवा जे बनि गेली तऽ हमरा से तऽ मुलाकात तोरा भऽ गेलौ ने। हाँ से तऽ भऽ गेल। की कहै छै कथी भेलौ? नींद नहि आबैत रहैया हमरा। तऽ नींद नहि आबैत रहै छौ? नहि रे की कहियौ हमरो ने तोरा बिना मन लगैत रहैया। तऽ एना कर ना। हाँ ऐसा के छोड़ के चलबे हमरा साथे। दिल्ली में हमर मौसा रहै। दिल्ली में? हाँ ओते हम मौसा के कहबै एगो क्वार्टर दिया देतै आ उएह क्वार्टर में रहितौ दुनू गोरा नीक रहतै। के बाजलू गे? रे आय रे लगे हमर घर वाला चलि एलै रे। तोर से चलि एलौ बुझी बाय कतनु के लेबे के मार गे तोर बे पकड़ के लाग लगे हमरा मार दे तू घुस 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 बचिया ने कुछो। बुझ बुझा बुझाय घर में सुतल है। आय कहां से चलि एलै हरासन। एना करै छियै अंठा पंठा के सुति रहै छियै। एकरा हम कहने छलियै से माथा दुखाया, कहते माथा दुखाय तऽ सुति रहलै। हां इएह एक सही बुझाय घर में सुतल है घर में। या देख आय की कहै छली जे घर में सुतल होतै, हम ओतै सुति रहै छी का, कियाकि तखनी खूना ठीक से नहीं सुतने रही। हे हालिया हालिया तेल लिया चलि एलियै। हाँ यौ लेकिन अहाँ कोन छलै बन फूल तेल लाबेला तऽ ई तेल केला लऽ लिअ अहाँ? बन फूल के तेल जे दोकान में सठल छलै ते दुआरे जे सरसों आमला तेल देलकै। अच्छा कोई बात नहीं, लऽ लेबै इएह तेल। सुतऽ दिअ हमरा, तखनी खूना नींद हमरा नहीं पूरा भेल रहा का, बुझलियै? अखन तऽ आबै के जरूरी छलै। आय कनी काल और रहितै से नहि बाहर में, हम अपन काम कऽ लेतहुँ चलि जैतहुँ। आ से देखा दुनू से बहु सुति रहलै चौकी पर आ सार घरो सटा देलकै। आय बिलैया ठोकि देने ही, आब निकलबै तऽ निकलबै केना, सार फँसि गेलहुँ। बुझा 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 गए गए मौकी गे दिनों में सपना तू देखै छै? आय सपना देखै छलै कथी से पता है के? आय अहाँ गधा पर बैसल छियै। हां आ गधा अहाँके खुमे दौड़बै खुमे दौड़बै खुमे दौड़बै आ दौड़ते दौड़ते अहाँके गिरा देलै। या बाप रे बाप, बुझियौ बुझियौ जान बचल जान बचल। कोन कोन लीला तू कर रहल छ गे? आय आय का दिया आय का दिया बतैया कहीं के सपना देखै है सपना। ठीक से सुन, हमार नींद पूरा नहीं भेलन का कल का जगरना है। अगे बाप रे ये कथी होय तोरा बेर बेर? आय यो हम जहाँ सुतै छियै ना त हम सपने में चलि जाइ छियै। बुझा बुझा जब भी सुतै छियै तभी लोक रात में सपना देखे, तू दिने में सपना देख रहल छै। हां सपना में हंसी लगा बड्डा। सुख चैन सुत सुत सुख चैन से जा। हम चाहै छी कि उठि के छोड़िएतै, हाँ हमरा से कनि बाहर में गप सरका करत आ से देखा ओते के ओते पड़ल रहि जाइ। माथा तू हमरा सनका देबे का, माथा सनका देबे। अरे बाप बाप रे बाप, उठ हां पट कोन की भेल? सपना दे कुछ बाम जाके देख जा। नहीं हम एहि सुतबै ना, तू सुतबे ना हमरा सुते देबे का। निकल बाहर जा, बाहर में चौकी तो सुतिया तो ना हम एहि सुतबै। जा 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 बुझा जानू के भगा दे माथा पत्थी के नहीं मर्दाबा की कहते घर में। रे दाई दाई चूना लाल घरे में रह गेलै, ना जाने की करते मर्दबा एकरा साथ, हमरा त डर होई है। रे दाई दाई कना रह गेलै घर में? बाबू आओ बाप रे बाप रे पकड़ लेलकै। ये के खोलू ना, देख लेलकै देख लेलकै। ये के खोलू ना, कहै छली परिवार के नहीं मिलेला नहीं मिलेला। नहीं मार देलकै मार। बाबू बाबू ये छोड़ दियो ना, ये बाबू ये छोड़ दियो ना। नहीं नहीं ये छारे शर्मा तू हैं हैं कते खून बहै छै, केना मार देले एकरा? यार मौगी तो अच्छा सफाई बहुत तोरे हैं ई को छा घुसल घर में गया क्या ठोका क्या हां छोड़ दे छोड़ मर जेते मर जेते छोड़ दे ना ना मार ना भैया मार ना छोड़ दे मर जेते मार कता चला तू। हां क्या छे तू बात तू बात से अपने आप से गए। भाई साहब गोर लगता है, आज तारीख के बाद हम नहीं घुसेंगे। गोर लगता है, गोर लगता है, चरसा तो हम फाड़ देंगे, चरसा फाड़ देंगे हम। आय दीदी, अरे बाप दीदी तोहरा अथी छियो ने त दीदी दीदी केला करै छियै? आय कोई नहीं छा इटा ठीक हाथ में एगो छोरा यार हुलकी मार छा बुझा, ओ एकरे दोस्त छले का, एकरे दोस्त छले। देखो बात सर बात के छा तू? देखियो हम आयल छलो अपना गर्लफ्रेंड से मिले ले। गर्लफ्रेंड? अरे बाप, यानी हमरा बहू के नैहर के यार। लेकिन आपने बाबू ने मरिया किया। की सुंदर यहाँ जल्दी बात सही बात है छलेगा, लेकिन ऐसे नहीं हेतै। बाप रे बाप, सही बात है। आय तक अपना बहू के हम जैसा थी सवित्री बुझलिए, आ से देखियो आय 2 नंबर के निकाले, 2 नंबर के। बाप रे बाप, आय भाई साहब तो घर वाला निकल लगे। हां देखियो जे भतरवा के तू बजा लेलही। आय कनी कनी नीक लगे छै, कनिए कनिए। बाप रे ला ला चैला सब जगह फैल। नहीं नहीं भैया, चैला सब फैल छै। आय पूरा नीक लगे छै, पूरे पूरे पूरा नीक लगे छै। आज के बाद गलती नहीं ना होता। नहीं ऐसे नहीं हेतै, नहीं नहीं। घर में हमरा घर में ये ला हां तो हमर घर वाली बंद करो। आय तोरे ना भाई, तो थाना रे हम थाना नहीं एहन कोनो बात नहीं हेतै। आप नहीं बात हेतै एहन कोनो। अब ऐसे हमर ई दीदी लगतै, दीदी दीदी गोर लगै छियै। रे ई तू की कर रहल छ? जीजा गोर लगै छियै, गोर लगै। हां त यह रिश्ता तू बना कर रखा ऐसे। हां है ना, आ दोसर रिश्ता पर देखने दिमाग लगे भी देखली फट्ठा है ना। नहीं नहीं, रक्षाबंधन में अबै आ राखी बना के दे। हां चल निकल बा, निकल। अरे बाप रे जा सर। ओ ई की भेलो? अरे सरवा तोरा हमरा कहरदारी हमरा हमरा अपने मारने चला दादा बगेला तोरा हगा हगा भरा दे। अपने मार लगना, यानी कि हमरा से पहले तोरे मार लागल। हमरे पहले मारने छले तोरा, त हगा हगा भरल के तो तू गाता गेल छली, हम तो भाग गेल छलिए। हमरा घर में बंद क के आगा आगा भरलक। की कहै छै दोस्त, एहन गलती आप नहीं करबो, नहीं करबो एहन गलती। प्यार मोहब्बत के चक्कर में रहबो तो कखनो भिखमंगा बनि के रह जा। चल दोस्त चल, आइ के तारीख के बाद नहीं आयब। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? आँय देखलियै अपना लवर के, लवर से मिलै लए देखलियै भिखमंगा बनि के आयल चलो, लेकिन ओकर घर बंद कऽ के तेहन मारि मारलक, भोकना बिलार मुँह कान बना देलक, भोकना बिलार बना देलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती नहीं करब, प्यार मोहब्बत करब तऽ सोचि समझ के करब, देखब दुनू पलड़ा एक है तकर बादे प्यार मोहब्बत करब। आ एगो पलड़ा हाई भऽ जेतै आ एगो पलड़ा लो भऽ जेतै तो उ प्यार कखनो सक्सेस नहीं आयत। अनैते करत अहूँके साथ जेना कि हमरा साथे भेलै यार, एहन गलती नहीं करब। चल दोस्त।